ई माय हमर कतऽ चलि गेलै हन, एते चना राखि देने है। जाइ छै हमही सबके दरड़ि देबै। ओ तऽ कतऽ होतै नहि होतै, ओकरा तऽ फुर्सत मिले है लोकके अङ्गनासँ। जल्दी एते रहए तऽ कनि सङ्गे बैस कऽ दरड़ती रहए दुनू माय बेटी, तऽ हेबे नहि यऽ। अकेले परेशान हूँ हम एते जाँतामे दरड़ि दरड़ि कऽ। लेकिन तऽ दर्रेबो नहि करै तऽ बुझाइ सुखेने नहि छलै अच्छा से। एन्ने छियै गे, ओन्ने दाइ दाइ करै छै। देखी, हम आबिते रहियै तऽ तू दर्रऽ लगलिही। तऽ धऽ कऽ चलि गेल छली, दालि छलो हइए लेने। कहलियौ दाइ, मेहमान के फोन आर आयल रहौ कि ने? ओ कहै हमरा फोन करतौ, टुनकी वाला हमरा फोन करे कखनो, देखै छी। देखी, केना तू गारि दऽ रहल छी। तऽ एको कथी रत्ती करियै बुद्धि गे? छौ तोरा? आँय? की ई करियै? ओन्ने के रख, उल्टा रखने छै। एहि ओन्ने रखै छै तब दै छै। कहलियै, अखनी जे हम घास लए गेल छलियै आ जखनी हम दूरा पर घास पटकलियै ने, एलियै, सब हमरा जे छै से गाँववाली काकी छौ, जरलाही काकी आर सब घेर लेलकै। कहै छै, आइये ललमुनिया, अहाँ सब दिना बेटीके अहीँ रखने रहबै कि शादी विवाह होइ छै तऽ बेटी ससुरारि बसै छै कि नैहरेमे रखबै छै? ई साल भरिसँ तऽ अहाँके ओकरा बेटी किया एतै। करै लए फटे? हम छियै तऽ तोरा पहाड़ लागै छियौ? गे दाइ, आइ हम माय छी, हमरा नहि तू पहाड़ लगबी, लेकिन समाजके लोकके नजरमे तऽ पहाड़े नहि रहै छै बाबू गे। कहै छै बेटी जे बेटीके कि ससुरे बास कि स्वर्गे बास। जतेक ससुरारि बसै छै ततेक बड़ाइ होइ छै, ततेक लोकके नजरमे नीक जे छै से देखैमे लागै छै। आ तोरा सब एनाहिते दिना लोक नहि कहि दे, लोकके बात सुनै छै। हम एते रहब कि कतऽ जइयै? पता ने तोहर जमाइके केहन आदत छौ, पी खा कऽ आबे मारा पीटी करै छौ। नीक लागे ओतऽ जाकऽ हम रहू गन मारि खाय लेल? गे दाइ, ई तऽ नहि नीक लगै छै, लेकिन सब दिना जे नैहरामे रहबही तऽ ओहिसँ हुनकर जे छै से आदत लक्षण छूटि जेतै कि? तू रहबही ओतऽ, समझेबही बुझेबही, अपने धीरे धीरे हुनकर आदत जे छै सुधरि जेतै। हम नहि जेबो गे माय। ओ टुनकी वाला के आदत नहि सुधरे वाला है। 6 महीना से तऽ कहियो आदते नहि सुधरलै, कहियो फोने नहि केलकै हन। आब फोन करतै आ लऽ जेतै हमरा ओ? की बाजि रहल छी? ठीके कहि रहल छियौ। तोरा बोझ अगर छियौ तऽ तू बोल, तऽ हम चलि जायब अपन, रहब कतौ जाकऽ, कमायब खायब, रहब अकेले। मोबाइल कतऽ छौ? केन फोन लगा के दे ने, हम समधी से केन बात करै छी। मोबाइल तऽ घरमे धऽ कऽ हम एलियै, चार्ज लगा देलियै, घरमे रखल हो। लऽ कऽ आ ने, हमरा बुझाबैए कते नम्बर केना छै। लगा के ला केन, समधीसँ बात करै छी। देखियौ, समधीसँ हाल चाल लेबै तऽ कनि मोनो डोलतै। तऽ जरूर छै हमरा बेटीके अयतै बिदागरी करै लए। एकाएक केना कहबै जे समधी हमरा बेटीके लऽ जाथिन, से तऽ नहि कहि सकै छियै। खे कुशल पूछै छी दाइ। भैया एलियौ, ले पकड़, लगो बात कर अपने। हेलो। हाँ, हेलो। नमस्कार समधी। हाँ हाँ, नमस्कार। कहलियनि जे भूलि गेलखिन की रास्ता? अरे, पेरा। हम किया भूल जेबै? भूल तऽ अहाँ सब जाइ छी। हँ, एको बार फोन नहि करै छी। समधी, हम कोना भूलि जेबै? भूलि तऽ ई गेलखिन जे पुतहुके अयला साल भरि भऽ गेलनि, लेकिन एको बेर ने ई एलखिन आ ने पाहुनके जे छै से भेजलखिन। अरे, हम केना आउ? हमरा तऽ हजार गो काम रहै है घर पे। बौओ के हम समझेलियै कि रे बौआ, झगड़ा झाँटी कथी लए करै छै? आँ, जाके कनिया के लऽ आही गन। मगर कनि बेटियो के अहाँ समझैयौ, ओहो बहुत झगड़ा करै है घर। समधी, हम तऽ माय छियै ने, आओर हम बेटी वाली छियै, तऽ हम तऽ बेटीके तऽ समझेबे करै छियै, लेकिन इहो तऽ अपना बेटाके समझा बुझा कऽ हम तऽ समझेबे अयथिन करै रहए। छियै, मगर कनियो के ने समझे के चाही। अरे, केकरा घर में झगड़ा होइ छै समझिनी? आँय आ एना रहती, घर छोड़ के भागि जेतै एक एक साल के लिए, बताउ तऽ। कहलियनि, देखथिन, एक सालके लेल लव लोग तैयार छलै, बच्चा आदमी छल, चलि अयलै तऽ कोइ बात नहि, लेकिन ई तऽ गार्जियन छथिन, तऽ ई अपना बेटाके समझा बुझा कऽ आ तब बिदागरी करै लए अयथिन रहए, तब ने हम बेटीके भेजतियै रहए। अरे अपने मुने हम केना बेटीके भेजियै? इएह कहथिन। आँय? अरे, बौआ के तऽ हम समझेबे करै छियै। हम समझेलियै हन, है ना? कम से कम अथी अपना बेटियो के समझैयौ, है ना? लेकिन हम बार बार झगड़ा समझाबै करैत छियै, रहै लेकिन हमरा हिनका बेटा से। नीक लगै छनि जे आइ पुतोहु रहतै नैहरामे आ अकेले जे छै से बाप बेटा छथिन? नीक लगै छनि? ओहि नगरके लोक नीक कहैत हेतनि जे छोड़ बियाह दी कऽ ने, कऽ आ कथी लेल तू पुतोहुके कहै ओतऽ छी? नीक तऽ नहिए लागे, तऽ हमहूँ बुझै छियै। ससुर तोहर छियौ। ससुर छै तऽ नीक रहत रहते एते रहने लै लेल ने, बुढ़बा एलै ने, उ एलो चुप लै रे, लेल। समझाबै छियै गे। छुट्टे के परेशान भेल छै कहि कहि कऽ। हेलो। हँ। की भेल भऽ गेल? हँ, कहलियनि कि जे तऽ कहिया अयथिन? अच्छा, हम बौआ के हम भेजै छी, बुझलियै? हँ। हम ओकरा समझा बुझा के भेज रहली हन। देखथिन समझी, ई गार्जियन भेलखिन ने। हमहूँ एने बेटीके समझा दै छियै, इहो गार्जियन भेलखिन, आइ बाप छथिन, समझा देथिन। आइ दुनू गोटा गार्जियन छै, बाल बच्चाके समझा देबै तब तऽ अगिला भविष्य जे छै से बनतै। हँ समधिनी, हम समझा दै छियै, समझा के हम भेजै छी बौआ के, बुझलियै? हँ। मगर अहाँ अपना बेटियो के समझा दियौ कि बार बार झगड़ा नहि करै लए। ठीक ठीक छै। अड़ोसी पड़ोसी से हमरा बड्ड की कहै है कि हमेशा अहाँके घरमे अथी झगड़े होइत रहै है आँय। ठीक छै, हम रखै छियनि, लेकिन हमर बेटी आब नहि झगड़ा करतै। आथिन, हम समझा बढ़िआँ से बुझा समझा देब। देबै, हम भेजै छी बौआ के समझा बुझा के। ठीक छै, गोर लगै छियनि। अच्छा, प्रणाम। तू जे ओकरा कहै छै आब नहि झगड़ा करबै, ओकर बेटा करतै तऽ छोड़ि देबै हम? गे दाइ गे, एक परतार अहिना जे छै से करैत रहै छै। ओ समझा धीरे धीरे जे छै से लाइन रास्ता भऽ जेतै। फेर तो एगो कहियो ने लाइन भगवान दया से एगो जे छै से बाल बच्चा हेतौ, अपने जे छै से घर बसि जेतै। तूहो जे छै से मुँहके नहि जोर बनिहे, नहि जवाब दिहे, बुझली? हम ओहिना कथी जवाब ससुरारि दै छै कि उहे तेहन आदमी से नहि देखै छी कते। गे बाबू, एक परतार लोक ससुरारि बहुत कठिनसँ बसै छै। आँय, एना जे जेना एतऽ जे छै से एखन ओहि अङ्गना चलि जाइ छी, ओहि अङ्गना चलि जाइ छी, ओकरासँ बोलि लै छी, ओकरासँ हँसि लै छी, ओ ससुरारिमे नहि होइ छै। ससुरारिमे धीरेसँ बोलल जाइ छै, धीरेसँ चलल जाइ छै आ लत भऽ कऽ रहै छै। ककरोसँ ओना सीना जोड़ी बात नहि करै छै। हम ठीक छै। केकरा से करबै गे? दरड़ि ले, ले मोबाइल रख। केना करै छै। आबै छथिन, कहलखिन हन आ जे छै से विचार कऽ कऽ अयथिन तब तोरा जे छै से जइहे, एना नहि कर। बुढ़बा एतै तऽ हम चलिए जेबै कि बुढ़बा एतै तऽ हम जेबो नहि करबै? लैला एतै ओ तभिए हम जेबै। सोचै जे बुढ़बा आबि जेतै तऽ चलि जेतै। हमरो मायके किछो नहि पूरा हइ, दोसरेके बात खाली भरि दिन के सुनतै ई सब। नैहरा में मोगिया बसले हो, नैहरा में मोगिया बसले, दिन भेल बाम रामा हो, दिन भेल बाम, हमरा नीक नहि लगैया रामा हो, हमरा नीक नहि लगैया रामा हो, करू कोन काम, हमरा नीक नहि लगैया रामा हो, करू कोन काम, हमरा नीक नहि लगैया रामा हो, नहिरा में मोगिया बसले हो, नहिरा में मोगिया बसले, करू कोन काम, हमरा। चुनालाल, चुनालाल। की भेला? ई ले कपड़ा आ जो कनिया के, कनिया के लऽ के, लऽ के चलि आ। फेर बात, फेर ई बात बाजला तू? न बाजा ई बात। अरे ई बात की तू बाजि दै छ कनिया के लऽ जा? आँय? अरे तऽ की करियै? देखै छियै अड़ोस पड़ोस के लोक सब की कहै है। अरे एक साल भऽ गेलै कनिया के गेला आ सब लोग हमरा कहै है, कथी लए अहाँ बेटा के शादी केलियै? आँय? देखा बाबू, ओ आबिते मातर घर में हर हर खटखट करते से हमरा नीक नहीं लागे है। अरे हर ओकरा हर हम खटखट चाहे नहि छियै करतै। अपन नैहरा में रहै, हम दोसर विवाह कऽ के लऽ आयब से भसै, लेकिन ओहि मौगिया के नाम नहीं ले तू। दोसर विवाह कऽ के लऽ आयब? अरे नीक कहतौ कोइ? आँय, कनिया के रहते हुए आँय तू बर्तन माजै छै, ई नीक बात छौ? नीक बात रहै आ नहीं रहै, बुझि गेल? हम तोरा जखन जे जाइ छियै खाय लए कह के, तखन जे टप टप गिल जाइ छै तऽ कहै छै बहुत बढ़िआँ बौआ। अखन बर्तन मिजै छै तऽ तोरा लाज लागै है? आँय? देख अथी बाबू, सुनि ले हमर गप, आब हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै आनै लए ओहि मौगिया के। अरे रहै दे जते दिन रहते, साल भरि रहै, 2 साल रहै, 3 साल रहै, जते दिन रहते रहू। अरे ते तमसा नहीं, अरे ठंडा दिमाग से सोची आ जाके कनिया के लऽ आ। आइए समधिनी के फोन आयल छलै, बात केलिए हन, समझियो, समझिनियो बुझा समझा देलकै हुनका, बुझलियै? जाके लऽ आइ कनिया के आ छोड़ आइ ले। बाबू देख ले, हम आनि तऽ देबा आ फेर जे हर हर खटखट करता तब तू अपन सोची ह। अच्छा, हम सोच लेबै, तोरा बुझ समझ कपार पर लेबै। हम सबटा सौंप देबा। अच्छा, कोई बात नहीं, हम कपार पर सौंप, अथी सौंप दिए हैं, हम बुझ लेबै। जो कपड़ा ले, कपड़ा पहन आ ये सनेस ला दिले कुछो बाजार से, लऽ जइया। छोड़ बर्तन माजना, हम माजि लै छी, जो। ठीक है, तू कहै छहक तऽ हम जा रहल छियै, बादमे तू यहाँ पछतेबह। ठीक है जो पहिले बाद में पछताइ छी हम। तोरा कुछ कहै नहि। छलियै नीक घर के खोजऽ, तऽ खोजि के जब दऽ दऽ तऽ देलहक, बियाह तऽ करबा देलहक, जे घड़ी घड़ी झगड़ा कऽ के भागि जाइ। तऽ तूहू तऽ कर छी झगड़ा जो। हम करै छी, हम मार दू जा रहल छियै। हँ, जो जो, आ नीक ढंग से जइहे। खाय लए कथी बनैयौ? गे धूर, खाना पीना छोड़, हमरा तऽ चिन्ता लागल यऽ जे समधिके हम फोन केलियै से अखन तक जे छै से मेहमानके नहि भेजलखिन हन। पता नहि की भऽ रहल छै, की नहि हुनको दिमागमे। हम तऽ पहिले कहलियै ओ नहि एतै, तऽ तू तऽ परेशान भेल रहै छी। जे ई बात तू की बाजि रहल छी? लेकिन हमरा भरोसा यऽ, जेना हम फोन पर बात केलियै हन समधिसँ, तऽ जरूर छै जे छै से भेजथिन मेहमानके। देखी ने, एथुन तखन ने। एबे करथिन मेहमान। हँ, गोर लगै छियै माय। नीके रहथिन। हँ, बाबूके फोन केने छलखिन? हँ मेहमान, हम फोन केने रहियै। बैठथिन ने ऊपर। अरे की बैसू अहाँ लग? आँय, अहाँ लग तऽ हमरा पानिओ पिए तऽ हमरा अथिए बुझाइत की रहै। ई कथी लऽ कऽ एलखिन हँ? कथी लऽ के एलियै? बाबू जे देलकै अपन लऽ के चलि एलियै। अच्छा अच्छा, आथिन आथिन, बैठथिन। ऊपरमे बैसू ने की यौ। बाजि रहल छथिन? है, अहाँ तऽ बाजबे नहि करू हमरा से, अहाँ एक रति नहि बाजू हमरा से। अरे अहाँ एलियै तऽ एक बेर फोनो केलियै? बैठ जो। आँय, एक साल भऽ गेल, आशा सीता के चलू, आब फोन करत तब फोन करत तब जायब आनै लए। हम नहि केलियै तऽ अपने किया नहि केलियै? करतियै रहए ने। हम करै लए जइयै? नहि। हम मेहमान, एना नहि गोसाथिन। आब जे बोलि देलकै तऽ आब पिछला बातके जे ओते मथने छथिन से नीक लागै छनि? आब आगे जे छै से केना जे छै से भविष्य चलतै, केना सुधार हेतै, ओहि बात पर चलथिन। अरे की चलतै भविष्य केना? हैं, हिनकर बेटी घर चले लायक छोड़तै तब ने। घर चलबै नहि आबै है हिनकर बेटी के। आब ये तो हम लड़ाई की झगड़ा केलियै? करे में बढ़ती। अच्छा से एना नहि मेहमान गोसाथिन। एक परतार एना ही झगड़ा लड़ाइ भेलै, लेकिन आब हमर बेटीके हम समझा देलियै हन आ समझदार हमर बेटी भऽ गेलै, आब नहि झगड़ा करतै। देखियौ माय, छोट छोट बात लए ई एकदम मुंह फुला ले कन आ हमरा से रगड़ घस के नहि रहत। आय, ओकरा कोई साउस में है कन से ओकरा से झगड़ा करतै? की भेलै? हम ओकर साउस में लगबै? नहि नहि नहि। तब आब आब जे छै से नहि मुँह लगैते। हम बेटीके समझा देलियै ने, समय से हर बात में मुंह लगा ले हमरा से। सुनथिन ने मेहमान, आब नहि मुँह लगेतनि। समय से हमर बेटी उठतै और समय से खाना बनेतै और बार हिनका और हिनका बाबूके खाना बना कऽ देतनि खाय लए। आब चिन्ता नहि करथिन। मैयो हमर नहीं है, है एगो बाप है दर दुनिया में। आ तो ओकरा हम नहीं देखबै तऽ के देखतै? ई बात तऽ सहिए कहै छथिन, लेकिन मेहमान दवाई जीरो से लऽ के खाना खोराक तक हमरा जोड़े नहीं पड़तै तऽ दोसर गोरा एतै जोड़े लए? दोसर बेटा कऽ देतै ओहि बाप के? अच्छा ठीक है, हमरा से गलती भऽ गेल ने। दाइ, कनि पानि आर लाउ। गलती भऽ गेल। एते रहिए माइए ने। एक दिन माय अरबा चाउर के भात अगर बनि गेल कोटा वाला तऽ लिअ न, ओहो ला तांडव मचा दे है। नहि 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 नहि, आब जे भऽ गेलै मेहमान से ओ भूलि जाथिन। आब सब जे दिन कोटा खा वला सब दिन कहते खेसारिये के दालि के हम दालि खायब तऽ से हेतै? आय, मसुरियो के दालि होय एकर। मेहमान, आब जे देथिन कोन साग जे कहथिन बनबै लए से हमर बेटी जे छै से बना कऽ आओर खैतै, हिनको सबके खुएतनि। आब जे कहै छथिन जे पहिले हमर बेटी रहै ओ नहि छै। हमर बेटीमे बहुत सुधार जे छै से भऽ गेलै हन, बहुत लक्षण बदलि गेलै हन। आब चिन्ता नहि करथिन मेहमान। देखियौ माय, हम एके शर्त पर लऽ जायब। हिनकर बेटी के बुझा समझा दियौ आ तकर बाद हम लऽ जायब। मेहमान, हम समझा देलियै हन, लेकिन पानि लगा आइ तारीख से हमरा से झगड़ा झांटी नहीं कली करे की ये? की कहू ने। की जेबै? तऽ जेबै नहि यौ, एते दिन से तऽ छेबे छियै अलग। तऽ ठीक है, चलू, लेकिन हे की? झगड़ा लड़ाई नहीं करब। आब कनि मनि भऽ जेतै तऽ ओहि लए बुरा नहि मानब। तऽ हमरा से करबाए अहाँ। आब कनि मनि भऽ ने जाइ है। नहि गोसै हो तऽ मेहमान, विदागरी करै लए एलियै हँ? अहाँ हाँ, बिदागरिये कऽ दियौ, हम चलि जायब सबेर सकाल। हँ, अच्छा, लऽ कऽ आबै छियै। कामो धंधा बड है ने एखन घर पर, खेती पटबै के है से ओहिमे खाद मारै के है कन। दाइ। हँ। एहिमे कुछ जे छै से मिठाई सब छौ। ठीक हौ। आ लऽ लिहऽ, तूहो खइहन आ समधिके दियौन आ मेहमानो के। ठीक छै। ठीक है माय, तऽ चलै छियै माय। जाइ छौ माय। जा। चलू, गोर लगै छी। नीके रहथुन मेहमान। अहाँ हमर बेटी तऽ जा रहल छै, हमरा जे छै से आत्मा हमर दहरि रहल यऽ, लेकिन नीकसँ रखथिन। अरे कथी ले आत्मा दहलते? साल भरि रखलू, ओहोमे नहि मन भरल। बेटीके घरमे बैसे नहि छलू आ तैयो कहै छै हमरा मेहमान। आत्मा दहलै है। केतनो साल भरि रहै, 2 साल, लेकिन मायके जे छै, बेटी जखन विदा होइ छै तऽ विदागरी बेरमे मायके मोह तऽ जानिते छथिन जे की भऽ रहल छै। जो बेटी। चल। नहीं दादा, माय, मोन खराब हो तोरा, मोन खराब छौ ना? जो दाय। अरे आगे निकाल। लेकिन नीके नीके जइह। निके निके रहो। एगो बातो कहतऽ तऽ बर्दाश्त करिह, नहि मुँह लगैहो बाबू। एक परता रहिने दुख आओर सुख होइ छै, लेकिन ससुरारिके बहुत कठिनसँ बसै छै। ठीक हो। जा। माय। चलू चलू, बैसबै कि रोड पर बैसबै? रोड पर बैसबै, चलू ना, आंगने में बैठाबै छी। जाथिन, लेकिन मेहमानके फोन आर करथिन। ठीक हो। ठीक है, ठीक है। चलि गेल। देख लेलियै अहाँ सब जे बेटीके जे छै से कते दिना भार राखि सकै छियै। जेनाकि हमरा घरमे देखलियै, साल भरिसँ हमर बेटी आबि कऽ रहै आ टोला मोहल्लाके लोक सब दूर दूर करै, कहै बेटीके बियाह के लिए तऽ ससुरारिमे रहतै कि नैहरेमे रहतै? सही कहै छै जे बेटीके नैहरासँ डोली उठै छै आ ससुरारिसँ अर्थी उठै छै, यानि कि बेटीके ससुरे बास या कि स्वर्गे बास। तऽ जेना हम देखलियै, समझा बुझा कऽ बेटीके विदा कऽ देलियै, तेना अहूँ सब बेटीपर ध्यान रखबै आ अहिना जे छै से विदा कऽ देबै।